नमस्कार, प्रणाम। हम अपन यूट्यूब चैनल राइटर आर.एन. में अहाँ सबके स्वागत करै छी और फेर से आबि गेली एगो बवालके मैटर लऽ कऽ, सैड सॉन्ग। तऽ अहाँ सब जहिना प्यार दै छलियै, तेनाहिते दियौ। ई हमर नया चैनल छै। जादा टाइम नहि लेब आओर चालू करै छी। अपन मुखड़ा सुनबै छी अहाँ सबके डमी, जेनाकि एहिमे देल छै: छोड़ि कऽ कोना सोना तू चलि गेलही, अपना दीवानाके कोना भुलेलही। दू बेर है ई। एकर बाद कोन गलती भेलो एहि पगलासँ, तऽ बोले कहिया अयबही पगली, पगली अपना ससुरासँ। अहाँके डमी सुनबै छी और ई शॉर्ट लाइन है लास्टके लेल। तऽ अहाँ सबके बीच फेरसँ हम अहाँके ई डमी सुना दै छी, सहीसँ केना गबैके छै। तऽ चलू, डमी स्टार्ट करै छी। छोड़ि कऽ कोना सोना तू चली गइलही, अपना दीवाना के गई कोना भुलैलही। छोड़ि कऽ कोना सोना तू चली गइलही, अपना दीवाना के गई कोना भुलैलही। कोन गलती भेल अही पगला से, त बोले अइभी कहिया पगली अपन ससुरा से, त कहिया अइभी गे पगली अपन ससुरा से, त कहिया अइभी गे पगली। तऽ इएह मुखड़ा छलै आओर अंतरा अहाँ सबके ई पोस्टर पर देल नंबर पर व्हाट्सअप करू, अहाँ सबके मिल जायत। आओर ई बिल्कुल फ्री छै, एहिमे कोइ चार्ज नहि छै। अहाँके अंतरा भी मिल जायत। आओर बस एतबे कहब कि चैनलके सब्सक्राइब करू आओर शेयर कऽ दियौ, ताकि जते मजा अबै है जब अगर सब्सक्राइबर सब रहै है। तऽ ताहि लऽ कऽ अहाँ सब ज्यादासँ ज्यादा एहि चैनलके वायरल करू। आओर अहाँ सबके बिल्कुल एनाहिते फ्री आओर पर्सनल भी अहाँ लिखा सकै छी, एकदम फ्री, कोइ टेंशन नहि है। अहाँ सबके पर्सनल मिल जायत। आओर ज्यादासँ ज्यादा बस हम एतबे कहब कि एहि चैनलके सब्सक्राइब करू आओर चैनलके कनि शेयर कऽ देबै, अहाँ सबसँ रिक्वेस्ट करै छी। आओर सब आदमी जेनाहिते मतलब एकरा सुनै छी, ओहि तरहसँ लाइक भी कऽ देबै। आओर ज्यादा टाइम नहि लेब हम अहाँ सबसँ, एतबे आइके वीडियोमे। आओर फेर अगिला वीडियो बहुत जल्द अहाँ सबके आओर बहुत अच्छा मैटर लऽ कऽ फेरसँ अबै छी अहाँ।